दरभंगा आ जमुई के बीच में ई भ रहल है टी20 क्रिकेट मैच के फाइनल मैच। एहि जिला स्तरीय क्रिकेट मैच होय छल 7 दिवस के लेल। एहि में 8 जिला के खिलाड़ी सब भाग लेने छल, जिसमें मधुबनी, दरभंगा, जमुई समेत 8 गो जिला के खिलाड़ी सब भाग लेने छल। ओहि सब में से छटा क आइ फाइनल मैच है, तो फाइनल में आयल दरभंगा आ जमुई के टीम। ओना दरभंगा के टीम पहले खेल लेने, हमरा एहिठाम पहुँचऽ में किछु विलम्ब भेल, ताबे दरभंगा के टीम खेल लेने आ जमुई के टीम खेलने के शुरुआत केने। दरभंगा के टीम 204 रन बना कऽ 205 रन बनाबऽ के जमुई टीम के लक्ष्य देने। जमुई टीम खेलनाइ प्रारंभ केने। पहले ओवर में जमुई टीम के एकटा विकेट गिर गेल, लेकिन खेल जे से बढ़िया कर रहल, लगातार चौका छक्का मारि रहल, एहि प्रकार से पीछा कर रहल अपना टारगेट के। लेकिन अहाँ सब उगतौ नहीं, हम कुछ मिनट में ई पूरा फाइनल देखा देब कि एहि कप के कब्जा कऽ पबैए जमुई या कि दरभंगा। हम अहाँ सबके कुछ मिनट में एक रिजल्ट देखाबऽ जा रहल छी। आ एहि प्रकार से देख लियौ, लगातार प्रयास जारी है, चौका छक्का मारि रहल। ई दोसर विकेट गिर गेल जमुई के। एहि प्रकार से दोसर विकेट गिरल आ अखन जमुई 68 रन बना कऽ खेल रहल है। 7म ओवर के बाद 70 रन बनौने। तो कहक चाही अखन रन रेट तो ठीके ठाक है, किएक तऽ 10 के रफ्तार से लऽ जा रहल है आ 10 से जोड़ियो है। ओना 205 बनाबऽ के लेल 10 से किछु ज्यादा चाही, तऽ 10 के रफ्तार से लऽ जा रहल है। आ एहि प्रकार से फेन विकेट के पतन भेल आ ई तेसर विकेट गिर गेल। 8वां ओवर के बाद 76 रन पूरा कऽ कऽ आ एहि ओवर में तेसर विकेट सेहो गिर गेल। अगाड़ी 10 ओवर के समापन पर यानी आधा खेल के समापन पर 97 रन पूरा कऽ लेलक। एहि प्रकार से लगभग ठीक ठाक अखन तक कहल जा सकैए कि 97 रन लगभग आधा भेलै। आ 11वां ओवर में 5वां विकेट गिर गेल। एहि प्रकार से अगर जमुई के जीत हासिल करऽ के तब विकेट के नियंत्रण करऽ पड़त। लगातार विकेट के पतन भऽ रहल है। आ अगाड़ी 15वां ओवर के अंतिम बॉल पर 15वां ओवर के अंतिम बॉल पर ई 6ठा विकेट सेहो गिर गेल। आ 16वां ओवर जखने प्रारंभ भेल तऽ 16वां ओवर के पहिला बॉल पर 7वां विकेट गिर गेल। एहि प्रकार से लगातार विकेट के पतन भेल जमुई टीम के। आ विकेट गिरला के बाद कमजोर भऽ गेल, रन रेट लगातार नीचा गिर गेल आ रन बनि नहि रहल है। आब स्थिति किछु खराब लागि रहल है जमुई टीम के। रन रेट सेहो नीचा में है गिर गेलै, बहुत नीचा भऽ गेलै। 16 ओवर के समापन के बाद 149 रन, रन रेट किछु नीचा गिर गेलै। आब अगाड़ी बचि गेलै 23 गेंद आ 23 गेंद में 56 रन लेके लगभग 2 ओवर के बाद कनी मुश्किल लागि रहल है। आब देखऽ वाला बात है कि जमुई टीम एहिके पूरा कऽ पबैए कि नहि। 7 गो विकेट सेहो गिर गेलै। आब लास्ट में बचि गेल 15 बॉल, 15 बॉल पर 34 रन। आब दोबरो से बेसी भऽ गेलै, भारी बुझा रहल है जमुई टीम के लेल। लेकिन देखऽ वाला बात है कि दरभंगा जीतैए या जमुई। आ अगाड़ी 18वां ओवर में 8वां विकेट सेहो गिर गेल आ अगाड़ी बचि गेलै आब 6 बॉल में 31 रन। एकटा असंभव जगह लागि रहल है 6 बॉल में 31 रन लेके, लेकिन देखऽ वाला बात है कि कतेक रन पूरा कऽ पबैए। एहि अंतिम ओवर के 2 गेंद खाली गेल आ तेसर गेंद पर एगो विकेट चलि गेल। एहि प्रकार से 9वां विकेट चलि गेल। आब अंतिम विकेट आबि रहल है, 3 गेंद बाकी है। ओना ओहि 2 बॉल में 1 बॉल खाली गेल आ 1 बॉल में 1 रन आ 1 बॉल में छक्का लेलक। एहि प्रकार से पूरा ओवर समाप्त भेल। जमुई रन नहि पूरा सकल आ दरभंगा के जीत भऽ गेल। एहि प्रकार से दरभंगा एहि कप पर कब्जा कऽ लेलक। आ हमरा उम्मीद अइ कि अहाँ सबके ई संक्षेप में पूरा जे सुनौली कम समय में नीक लागल हैत। जँ नीक लागल हैत तऽ वीडियो के शेयर कऽ कऽ अगाड़ी जरूर बढ़ायब। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।